गे दुलारी आगे कतऽ जाइ छियै एने? घरे जाइ छियै, कतऽ जेबै? आ तू कला हमरा बजलियै? नहि, एने आ कहलियौ की बात, आइ काल्हि बेसी हम तोरा देखबो नहि करैत रहै छियौ, कतऽ रहै छै गे? हम कतौ रहै छियै तऽ तोरा एहिसँ कोन लेना देना है? नहि, ओने पूछि लेलियौ। आ कहलियौ तोर भैया का, तोर भैया के नहि देखै छियौ। तू नहि जानै छी कि हमर भैया कहाँ है? आइ कोर फुट्टा नहि तऽ हमरा सब छै पूछे। गे कहिया पिटाइत रहै छै से कन गे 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 सुन ना गे सर, ई हमर बाते नहि बुझी छै, कोन बुद्धि एहन लगाओ। हो भगवान, एक नजर देखो ना, आय बता दा न, बड सुंदर है आय। भौजी, भौजी, ये भौजी, भौजी, हाँ उठू ना। हाँ बौआ। भौजी ई लिअ ना, जाउ ना भनसा करूगा ना। बौआ, ई सब कहाँ से अहाँ लेलिए? भौजी छोड़ू ना बात सब, कतौ से लेलिए नहीं, जाउ ना खाना बनाऊगा ना अहाँ। नहीं, हम खाना नहीं बनाबे जाले अहाँ कहबे ना ई सामान सब अहाँ कहाँ से लेलिए। भौजी अहूँ ने कते जिद करे लगै छी, पत्रिका नहीं है एकरा कहलिए तो अपना भौजी से मंगा देलकै है। के है बौआ, नहीं कोनो बात, भगवान अपना सबके केहन दिन दुनिया दऽ देलकै जे मांगि मांगि के गुजारा काटऽ पड़े है। भौजी अहाँ ई सब लऽ के जाउ, हम पानी लऽ के अबै छी कल पर से। होते बौआ, न न एक बाल्टी पानी। जाइ छी। बम बम दोस्त, अहाँ एक रत्ती टेंशन नहीं लेब। हम कला टेंशन? हम अहाँके पियाब दारू, अहाँके हम पियाब, अहाँ लग पैसो नहीं रहत ने, खाली एक कर घुमा देब। तऽ अहाँ लेट से अयबे कैलियै। पहले हम जब पी के फ्लाइट हो के बैठल छी तब अहाँ अयबे करै छी। हाँ, की कहू दोस्त, दोस्त की कहू, घरे बद काम रहे ताहि पर हमरा लेट भऽ गेलै, बुझलियै? पोठिया दोस्त, कहलियै अहाँ लए ढौआ कहाँ से अबैए जे केतनो खर्चा करै छियै तब बन्द जा रहैए? धौआ के कमी है हमरा यो, अभी तो 4 गो बैंक में हमरा धौआ है, बुझलियै? माय बाप के एके गो बेटा छियै, कुछ कोनो चीज के कमी नहीं हमरा, बुझलियै? कमी हवा के बहुत कमी हवा दोस्त, अब कमी न रहता हमरा छटल ही रहती, कहियो भरि मन पियलियै अहाँ हमरा? देखियौ बम बम दोस्त, हम अहाँके भरि मन पियाब, लेकिन अहाँ हमर बाते नहि मानै छी तऽ हम अहाँके केना पियाब से कहू तऽ। हे, एक बेर अहाँ कहि के देखियौ, अहाँ एक बेर अहाँ कहि के देखियौ, ई बम बम अहाँके बात मानते, मानबे करते, खाली अहाँ हमरा ओहिके मतलब हम अहाँके खम्मा देब तऽ अहाँ हमर बात मानबै? एकदम मानबे के से बात ना दस, अहाँके हम जीवन भरि लागी दारू पियाब, लेकिन अहाँके एगो बात करऽ पड़त। जीवन भर दारू? आह, ई तो ब्रह्मा जी बुझाए हमरा वरदान दिया के रहते हो बाबू। मानब, कौन बात है कहो दोस्त, मानब दारू के क्रिया खा के करै छी, मानब। दोस्त ओना नहि करू, दारू गिरे है देखै छियै, बुझलियै? बोलू ना की बात है। दोस्त बात ई है, अहाँ हमरा दुलारी से बियाह करा दू, हम अपन बात से नहि कहियो नहि मुकरब, अहाँके हम जिंदगी भर दारू पियाब। दोस्त की विचार है? अब बोलली तऽ नहीं, अब बोलली तऽ निश्चय तोड़ि देली अहाँ हमर। चलू कोनो बात न, अहाँ जब कहि देली तऽ हमहूँ अहाँके जबान देले छी तऽ हम करा देब, अहूँके कोइ कमी न हब, भगवान करे सम्पत्तियो भरपूर हब, माय बापके एकलौता पुत छियै। चलू कोई बात न, रेडी, लेकिन दारू अहाँके जीवन भर पियाए पड़त आ हमरा घरोके खर्चा तीरे पड़त। हाँ तीरब, अहाँके घर के खर्चा हम तीरब, अहाँके दारू पियाब, अहाँके जे घटते ने से हम दिया लागी तैयार छे। चेस करू, बात हो गेली फाइनल। ना आउ न पत्रिका जल्दी, टेम्पू पकड़ के जाय पड़त, कोनो कथी अहाँके भैया से बाइक पर जेबै? आइए भौजी, जनकपुरे जेबै ने? हाँ जनकपुरे जेबै, कतऽ जेबै? आ ओहि दिन सोनरवा के देली ने 50,000 रुपया, तऽ गहना सब ओहि दिन से बन गेला तऽ ओहो लिए पड़ते हमरा। हाँ ठीक है भौजी, चलू ना, हमरो मेकअपो के सामान लेके, कपड़ो लेके, चलू ना कीन देब। होतै, चलू ना कीन देब अहाँके सब किछु, चिंता केला करै छी अहाँ? चलू ना भौजी, होटल में खाना खिलाए। होतै, चलू ना अहाँके खिया देब हम। खियाबऽ पड़त। आय तुझे खाना बना आ, क्या निकाली है? कितने चला खबो मोगी बना के खा ले अब हमरा कहीं रास्ते नहीं घर में। आ, क्या नहीं थी बाहर आता। भरो। कथी भेल? हमरा बैठ बैठ, पहिले बैठ, बैठ के छोरी, बैठ तू। हमरा कह दे छै पहिले घर में चाउर ना हब, दाल ना हब, आई खाना बना के लहसुन के चटनी पीस पीस के खैले छी, की मन में हो? अहाँ जे खाना के बात करै छियै, अहाँ लाइफ के नहीं देबै तऽ कथी आदमी भूखले रहतै घर में? भूखे मरि जाओ। एहने बात बजै छै के आनि के नहि दै छियौ हम तोरा। ई कथी हम लेके एलियै? चाउर, दालि, मिरचाई, आलू, प्याज सब लेके एलियै। कहाँ से ले लिए हम? हम न सोचे छी घर के लागी। भूख से आदमी मर जाते तब तू लके अबे नहीं हा? तू चुपचाप रह, बेसी मुंह न लगाओ हमरा से, कल्ला झाड़ देबो अभी हम। आइ गे, हमरा साफ साफ बात कर, कहाँ से ले ले चाउर दालि तब? केना कहले भनसा? हम नहीं लाबलिए, दुलारी बौआ मांग के लाबलक फुलझड़ी कनिया से, तब भनसा बनेलिए। जब हम लाबे ला गेले रहलिए तो भीख मांगे के कौन जरूरी रहलू? तोरी बहनी के निकम्मा समझ लेला छै हमरा की गे। बेसी भौजी के गाल नहीं दियो है ना, निक नहीं होतो, दिने देखा दारू पी के चलो अभी हवा। लिखल तोर आई काल मर्रा रहलू तोहर। ए ओते काय किच काय किच नहीं करू, भूख लागल हब, खाना खेबै लाइब दू। हम खैलिए, हम कनिका देर के बाद खाब। सुन हमर बात एगो पहिले, ए दुलारी के बियाह हम तय क देलियौ। कथी? दुलारी के बियाह फिक्स क देलियौ। कहाँ? अपने मन? हाँ, वो अपना टोला पर के रामनारायण काका के बेटा पोठिया है ना, ओकरा जोरे फिक्स कर देलियो। धन संपत्ति के कोई कमी ना है, राज करती छोड़ी ओकरा घर में। धन विवाह जोरे बियाह। ठीके बात कहे दुलारी, धन संपत्ति लगा कथी हेते? ओहन धन संपत्ति में आग लगा देते जब आदमी खुशे नहीं रहते। वो कोरफुटा में कथी खूबी है? आय हाइट का है छोट, हमर ननद के देखभाल करा सकते, कमा खटा के खियावा सकते, जो ओकरा हाथ में हाथ थमा देबै। अहाँ के जे मन फुराए से करऽ लगै छियै। ठोठी तो कथी हो गए, ओकरा कोई चीज के कमी ना है। आ तोरा मालूम हो कि ना शादी ब्याह करे में अभी कितने पैसा खर्चा हो छै, आ पैसा कहाँ से लाबी हम? पैसा अहाँ कहाँ से लेबै नहीं लेबै से अहाँ जानबै ने? आय कमेबे खटेबे तब ने पैसा एतै, घर में आमदनी बढ़तै। एना दारू पी के दिन दहाड़ घुमल फुरबै तऽ कतऽ से एतै ढौआ? हमरा बेसी न सीखो, जे कहलियो से हो, बुझली? माय गे माय, तऽ नसीब के पार में की लिखा गेलै से न जाय। भौजी ओहि दरपी बाजार हम नहीं बियाह करबै। बौआ हे, अहाँ चिंता नहीं करू, हम ओहि बंठा जोड़े अहाँके बियाह करे नहीं देबै। उ कोरफुटा भले हमरा मारि कैले नहीं देते जान से, लेकिन अहाँके जिंदगी बर्बाद नहीं हुआ देब, बुझली कि नहीं? कोनो न कोनो दिमाग लगाबऽ पड़तै इधर पीबा से छुटकारा के। कतऽ गेलियै? घरे नहि छियै? चलि एलियै। ई बैग धऽ दियौ। उ लिए पिज्जा है एहिमे। आइयो गाड़ी लऽ कऽ नहि एलै। आइ के बाद हम कहियो ओकरा जीवन में गाड़ी देब? कहलकै सर हम साँझे में चले आयब। बाप रे तते रौदा है, परेशान हो गेली। गाड़ियो सन के चीज लोग के हाथ में दिया पड़े है, केकरो ठोकर मार देते तो उ फंसते कि अहाँ फंसबै? बात तो सही, फंसबे हम ही, लेकिन गिड़गिड़िया लगले सर दिया न तुरंते चले आयब, ससुराल जाइ छी दऽ देलियै। आ बमम के पठौने छलियै ग, बड़ पैसा वाला भऽ गेल छियै, उ कमाइ ने खटाइ है आ एक एक हजार रुपया जे कहै छियै दै ले, आ नहि देतै तऽ? ए गाँव समाज में ही देबे करते ने। जाइ छलियै धऽ कऽ भकासी पर के कान लगले, भैया बड मजबूरी है, कोई नहीं से 5 रुपया दिया। गाँव समाज में तऽ ना हो, एक दूसरे के मदद तऽ करऽ पड़े। ए बेसी दानी भवानी नहीं बनू, एकरा काम काज तऽ कोनो करे ला तऽ रोक दे है, छिछियाल घुरे है आ पैसा चट सिन हजरिया पकड़ा दै छियै से। ओना कैले आबै छी, छोड़ा है ठीक आदमी, वएह कहीं संगत में दारू तारू पिए लगले ने, ताहिके लऽ कऽ खराब भऽ गेलै। आ कहने छलै भैया बोली कोनो कामो लगा दे, तऽ कहने छलियै जे ऑफिसमे जे है ने काम कर, कहै हम पढ़ल लिखल नहि छी। पढ़ले लिखल के कोनो काम होय, मूर्ख नहि होय। कहलियै झाड़ू पोछा वाला काम है ऑफिसमे कर, देखियौ कहलकै आब विचार की कहैया कि नहि, काम कर देतै पैसा अपन दऽ देतै ने। हे कोनो जरूरी नहीं है ओते काम लगबै के ऑफिस में बम बम के, दारू पी के जात कहियो कोनो मशीने उठा के बेच देत, कोनो सामाने बेच देत तऽ फंसतै के? फंसब अहाँ तऽ भोगैत रहब, दारू पीबा के चक्कर में पड़ब तऽ। झूठ मूठ के कथी अहाँ टेंशन लै छियै? चलू ना खाना लगा दै छी। भैया। हाँ कन्या, की बात कहो ना। देखतू न भैया, बहुते बड़का समस्या में हम पड़ि गेलियै। समस्या में पड़ि गेलियै? कोन एहन समस्या भऽ गेल तोरा कनिया? साइड के तऽ 1000 रुपया देबे केले, तऽ आब कोन समस्या चलि एलौ? जहाँ ऑफिस अबै कि मुँह उठा कऽ चलि अबै छ समस्या सुनबै ले। सब कुछ में अहाँके अगाड़ी अगाड़ी बजनाइ जरूरी है? ये कोन समस्या है, कैले एलै, की बात है, से कम से कम बुझियौ ना। हाँ कन्या कहो ना। देखथिन ने भैया हमर घर वाला के नहीं दर पीवा से दी जानते छथिन नहीं दुलारी के जबरदस्ती बियाह कराबऽ चाहे है। दुलारी के बियाह जबरदस्ती केकरा से अपने गांव के नहीं है पोठिया बंठा ओकरे से रिश्ता फिक्स कर देना है हमर ननद बियाह करे नहीं चाहे ओहि बंठा से है तो ओहिमे कोने वाला कोन बात है कते बढ़िया तो है पठिया धन संपत्ति है कते बढ़िया धनिक मनिक है ओकरा सब चीज तो हेबे भरल पूरा तोरा और जका भिखमंगा बिलटौआ तो नहीं है कुछो के तो औकात नहीं है आ उ कोई बियाह करबे तो छिड़िया इच्छा ए कथी अहाँ बजै छियै अहाँ ओकरा बारेमे कथी बुझै छियै धन सम्पत्ति है धन सम्पत्ति के धो धो के लोग चटे है ए कनिया पोठिया के बारे में हम जनै छियै नीमन जकाँ उ जे छै एक नंबर भतियारा है ओकर बापो जे रहै ने से ओहने भतियारा रहै आ दूटा बियाह तऽ ओकर बापे रहै केने आ ओकरा बारे में जे है से तो अहाँ सबके नहीं पता है ओहन लड़का से बियाह केनाइ आ दुलारी के जिंदगी बर्बाद केनाइ बात बराबर है ए अहाँ रोकि देबै तऽ तऽ कमाइ छी बेसी पैसा के गर्मी भऽ गेल अहूँके तऽ जाउ दोसर गाममे नीक हा लड़का खोजि कऽ कऽ दियौ तऽ ठीक है कनिया तू की करऽ चाहै छह हम तोरा मुँह से ई चीज सुनऽ चाहै छियै तू ही बताब भैया हम चाहे छी दुलारी के बियाह पठिया जरा नहीं होय दुलारियो घर में बैस के खूब काने है ओकरा चिंता में डूबल है किछो कर दिन न भैया दुलारियो नहीं करऽ चाहे हाँ भैया अच्छा ठीक है कनिया तू जा अबै है ने बम बम तब ओकरा हम समझा दै छियै अच्छा ठीक है भैया इनका बहुत बहुत धन्यवाद किछो करतीन भैया ठीक है जा नहि काल्हि लऽ जा ठाढ़ भऽ कऽ भगवान कोन भगवान अहाँके जन्म देलक कोई आस जानि कऽ अबै है केकरो लग आ ओकरा फटकारि कऽ लोक भगा देतै ये जे हम कहै छी से करू दोसर के मामला में नहीं पड़े के आ टेंशन नहीं लेके आ हम एना करबे ना तो हम छोड़ देब घर आ भागि जायब कथी अहाँ झूठो फूसो के बहैत रहै छी चल पहिले खाय ला लाउ हमरा यार करत नहीं सोहाई हा के मुंह उठा के चलबे भैया वाली यार भैया करे ला।